नमस्कार दर्शक, अहाँ सबके बड़ी मस्त चीज बतेबै जे कि बहुत मस्त चीज छै। अहाँ सब सोचैत हवे भैया सब की करे लए एलै ई जंगल झाड़ में करिया रिपोर्टर, तऽ आइ आगाँ बढ़ि कऽ देखबै छियै की करे लए एलियै यऽ। आइ हम ई जंगल में की करे खातिर एलियै यऽ, आइ नेताजी पर की इफेक्ट पड़लै यऽ लॉकडाउन में, ओ बतबै लए अहाँ सबके एलियै यऽ। आइ पूछल जाइ छै नेताजी से। चलू तऽ जाइ छियै नेताजी के ढूंढै लए। केना छियै यौ नेताजी? हम करिया रिपोर्टर छियै यौ। ई नेताजी केना चलि गेल? नेताजी यौ, के छियै यौ? हम छियै करिया रिपोर्टर यौ। नेताजी यौ, केना छियै नेताजी यौ? के छियै यौ? हम छियै करिया रिपोर्टर यौ। केना छियै यौ? हाँ हाँ, कोनो काम आर छै यौ? हाँ हाँ नेताजी, आइ कुछ इंटरव्यू लेने छै। चलू ठीक छै, करिया आबि रहल छी, आबि रहल छी भैया, तुरंत झाड़ा फिरै छियै कनि। साला की नेता के जिंदगी से नीक से झाड़ो नहि दै छै फिरल ई गाँव समाज लोक सब। आह! नेताजी, बस में की करे रहियै यौ? अच्छा, बतबै छियै, बोलू अहाँके की काम छै? अहाँ से कुछ इंटरव्यू लेने छै। लॉकडाउन में अहाँके की जनता के इफेक्ट पड़लै, की मीठा वगैरह की रहे, अपन बतबू। हाँ हाँ, बैठू। चाय लियो कि कॉफी लियो कि गल मूत? ना ना ना, ई सब के जरूरी नहीं छै। जल्दी जल्दी पूछना छै जे इमरजेंसी काम छै हमरा, इमरजेंसी काम रही, इमरजेंसी अखन काम रहे, अखन चलि एलियै, अहाँ बोललियै तऽ बोलू जैसे पूछना छै। नेताजी, आब ई अहाँ बतबू कि लॉकडाउन में जंगल में की करे रहियै? हम जे छै ने अखनो जे छै ने इमरजेंसी मे रहियै, अहाँ जे पहुँच गेलियै तऽ हमरा आबे पड़लै। आयो नेताजी, एहन कोन इमरजेंसी रहे? अहाँ नहि बुझलियै, भोरे भोर जे लोटा लए कऽ झाड़ा फिरल जाइए पड़ै छै, कतनो भी कोशिश करै छै तऽ जाइए पड़ै छै, वएह करै लए गेल रहियै। ओना नहि ताकियौ। नेताजी, अहाँके लोटा कहाँ यऽ? अहूँ जानै छियै, रिपोर्टर छियै अहूँ, सुनने हेबै कि लॉकडाउनमे कहै छै सब किछु बचबै, सेव वाटर सेव लाइफ, मतलब पानी बचाओ जिंदगी बचाओ। एकर मतलब नेताजी, अहाँ अखन जे झाड़ा फिर कहलियै तऽ गैर नहि धलियै यऽ? जे कहलियै ने, हमहूँ वएह कानून के अपनेलियै यऽ, सेव वाटर घट्टर पत्ता, मतलब ई जे पानी बचाओ, पत्ता सब पोछि कऽ काम चलाओ। नेता, अब अहाँ ई बतबू कि जनता के लिए की सोचने छियै? जनता लए की सोचबै, हमहूँ तऽ एक देशमे जनते छियै, लेकिन अखन ने ई 2020 मे नेता बनलियै यऽ। अहाँ फिर भी कहियो ने, जनता के लिए की आश्वासन दै लए चाहै छियै? जनताके हम एतनी कहबै जे लॉकडाउनमे काम धाम सब बन्द भए गेलै लॉकडाउनमे, जानलियै? घरमे बैठ कऽ हम एतनी कहबै, खाइयो पियो आओर घसर पत्ता से काम चलाबू। मे जे गरीबी के घर के छै, उ जे भूख से मरल जाइ छै, ओकर लिए आश्वासन कुछ नहि देबै? हमरा आरके गरीबके लोक खातिर बहुत कुछ देलियै यऽ। जनताके जे छै ने हम बहुत कुछ देलियै यऽ, ओतऽ नहि पहुँचलै तऽ राष्ट्रीय जानतै ने। वाह वाह नेताजी, की बात करलिए। अरे रिपोर्टर, तोरा दिमाग नहीं छौ? ई सब के लाइफ में दही ना। नेताजी, अब चलू दोसर सवाल दिसन चलै छी। ठीके छै, चलू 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 चलू। चलू चलू। अरे रुकू ना, जहना नहीं छै, दोसर सवाल दिस चलना छै। ओ भाई, ओ हम तऽ सोचलियै कि जे अंजा जाइ छै दोसर बसबारीमे सवाल पूछै लए। नहीं नहीं नहीं, एतही पूछ ले छियै। अयो, लागै छै नेताजी के मुंह खापरे बिना लगा, पूरा क्रीम त्रीम नहि लगाबै छियै। एतऽ कोनो शूटिंग में आयल छै कि मेकअप और क्या कहते हैं, ऑर्केस्ट्रा में थोड़ी नचाना छै। एकरा से तऽ लिए ये सवाल पूछै लए। अहाँ ई सब छोड़ू, हमरा चुपचाप सवाल पूछू। टाइम हमरा टाइम नहि छै, हमरा कोनो इमरजेंसी छै। नेताजी, आब ई कहू कि लॉकडाउन में अहाँके खाय पिए में दिक्कत भेल? लॉकडाउन से पहिने 4 बेर खाइत रहियै, लॉकडाउन जे भेलै आब हम 6 बेर खाय लागलियै। आइयो नेताजी, अहाँके 4 बेर के जगह 6 बेर होइया? कहै छै। नेताजी, 4 के जगह 6 पर केना भए गेल एना यौ? पहिने जे लॉकडाउनके पहिने हमर ये ने बिजी, कोनो भी काम पर आ जाए ने, घूस पेटी एलू एना ओना जानलियै, तऽ ओहिमे हम बिजी रही जे छै ने। आबू से काम तऽ होइ नहि छै। आब जे छै हमे 6 बेर खाइए पर दम दमा रहै छियै। आइयो नेताजी, ई तऽ ठीके रहल, 6 बेर खाइ छियै, बढ़िए यऽ, लेकिन आइ काल्हि लॉकडाउनमे अहाँके परिस्थिति केना? बहुत खराब चलैया। की यौ नेताजी, की खराब जेना मतलब बोलू तऽ?